साला नागरिकता आदमी के जिंदगी में कितने इम्पोर्टेंट है। साला नागरिकता आदमी के जिंदगी में कितने बड़का इम्पोर्टेंस है, ई बात सरकार कैला नहीं बुझी से। हमरा 10 दिन बोला के आब अंतिम में कहे हब कि नागरिकता नहीं होते। हमरा जीवन जोरे कैला खिलवाड़ करी हब। अपना जिंदगी में कितने बड़का बड़का सपना देखने रही है। आज जे नागरिकता रहती तो सब सपना पूरा होती। नागरिकता बिना तो कुछ नहीं है। आई रो बड़ टेंशन में बुझाइ छै। टेंशन के तो बाते है ना। कथी भेल हुआ? देखो ना, हमरा आइ देती बिहान देती कही के 10-12 दिन बोला लेलको, मगर अंत में कही कि नागरिकते नहीं होती। आई रो नागरिकता निकाले ला कथी कथी करे पड़े है? हमरो नागरिकता निकाले के छाल ग। तू जे कर्म नहीं कहने छु सब कर्म करे पड़तो तोरा। सबसे पहले तो तू नाता प्रमाणित कर, इलाका में जा, एन्ना ओन्ना दुनिया जहान। ए नाता प्रमाणित करे पड़े ने? हमरा जरे केकरा केकरा नाता चले है सब जरे प्रमाणित करे पड़ते। ए मौसी ओहिठाम, एकरा ओहिठाम, पीसा ओहिठाम जा। ओहि बेर तऽ मामा जरे नत प्यान चलैत रहे तऽ तोराइए लेलकै। आ आब जे मामा के जे से नाता प्रमाणित जे गाँव करबऽ पड़तै तब केना हेतै? बाबू के हम कहैत रहियै से ओहि बेर नाता उता नहि छोड़ाब, नाता उता जोर नहीं रह। आब देखियौ नगीरतो बनला नाता प्रमाणित मांगि देलकै। आब जकरा जरे नाते छुटि गेलै मामा जरे तऽ ओकरा जरे केना नाता प्रमाणित हेतै? तऽ बाबू तऽ हमर गड़बड़ा देने ई बात। आब केना के नाता प्रमाणित हेतै? सरकारो सब ई बात बुझे है ने, नाता पिहानी प्रमाणित कर चढ़े। अच्छा सब जरे तऽ नाता प्रमाणित चाहबे करी। ले हम निकले छो, बाबू से पूछबे भैया। ल होते होते जात। और केका केका जरे नाता चले है सब जरे नाता प्रमाणित करऽ पड़ते। मामा जरे छोड़ाइए लेने है। अब केना के नाता प्रमाणित है केना देखै छियै केना होइ है। तोरा हम कहने रहियै कि नहीं कहने रहियै कि हमरा बियाह में तू मामा के खोजला? आइ तू मामा के नहीं खोजलह ग। आब ये सचिव अथी और ओ जिला में खाली तक है नाता प्रमाणित। आब कहो ये जे मामा के जे खोजते तऽ मामा के केना के लोबे? कतऽ से लोबे है मामा के? कहो ने पहले केना हेतै ओहि नाता नाता प्रमाणित? ये नाता प्रमाणित नहीं होय तऽ हमरा कथी कहै छी? तोरा मामा के हम नहीं खोजबो तऽ नहीं खोजबो, हो आ नहीं हो हमरा नहीं मत। तू बेसी बुझै छ ने हैं? आ मामा के जे कनी खोजे लेबो तऽ तोरा कथी भऽ जेतऽ हैं? तू कथी चाहै छ कि हमर नगरिता नहीं बनै हैं? हमरा तू एहने बिना नगरिते के रखऽ चाहै छ तू? तो जाके कह दे ना सर मामा जर नोट प्यान नहीं चले ओकरा जरे कोनो नाता नहीं रखते आ तो वो नगरिता दिला। तू कह केकरा केकरा जरे नाता तोरे? मामा जरे तो कोनो बाते नहीं है। आ तोरा जेठका मौसा जे रहे ओकरो जरे फिर तू ओहि बेर में अथी जा लफड़ा कर लेलक, ओकरो जरे नाता नहीं चले है। नाता तोरा केकरा केकरा चले वाला भऽ गेल? नाता चले हो एकटा मिथिला मौसा जरे। ए मिथिला मौसा जरे चले है ने? आ छोटका पीसा जरे। आ एकटा उ ओतऽ के जे दोस्त है तै दोस्त जरे हकार मात्र तोरा नाता नहीं चले, ओकरा प्रमाणित नहीं करबी तब हेतै। आ करी ना फोन मौसा के, कही ना से नाता प्रमाणित करऽ पड़तै, नोत पिहान दिया ती दिया कही ना ओते प्रमाणित करऽ पड़तै। फोन लगब। या चलल कुबटिया है गरिए गेल। केकर फोन ले? हाँ हेलो। हेलो हेलो। हेलो हाँ के? मौसा। ए हाँ कैस के बात ना कैस के कहलिए ग जैसे हमरा आइय जैसे तोरा आबऽ पड़त ए कनि अथी ओ नाता प्रमाणित करबै के है। न्योता न्योता दिया कर हाँ कोन काम काज करै छी रे? रे ओहि बेर तऽ तोरा न्योता पुगे गेल ही रहियो आय भोज खैबे कैलू आई बेर फेनु कथी के? हौ नौत पिहान नहि तोरा ये भोज काज आ कोनो काम काज नहि करै छियै जे तू नाता पुरे ला आबह। कहलियै अगर नाता प्रमाणित करबै के है तोरा आबऽ पड़तै यौ। रे रे बुढ़बक रे तोहर मौसियो गेल न रहौ? हाँ तोहर मौसी गेल रहौ तऽ प्रमाणे में कोन बात ही रे? हौ नौत के प्रमाणित करला कहाँ कहै छै तोरा? अरे नाता नाता प्रमाणित। हाँ न सुन बढ़िया से बाज ना। हाँ हाँ अरे का दे न्योता पूरी आओ। तू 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 मौसी के फोन दा, मौसी के फोन दा तू नहीं है तोरा बुते। ये कनबैरा नहीं सुनै छियै कतऽ के नाता पुरबै से? गे उ छौड़ा के जी प्रमाणित करेला कहता अपना दुनू नौत पूरे गेलही कि ना? एक लोटा पानी जे मंगले रहियो हमरा पेट बड़ी कैसे खराब भे गेल है आई छौड़ा के जी जे प्रमाण दे प्रमाण दे। हाँ हाँ ले ले मौसी से बतियो। हाँ मौसी हो मौसी। हेलो। हाँ। हाँ मौसी। कथी कहला? कहलियो जे हम नागरिकता बनबै छियै बुझला तो ओहिमे नाता प्रमाणित करऽ पड़तै। कथी के नाता? तऽ तोरा सब गोरा के एतऽ आबऽ पड़तौ। ए हमरो सब कोई के आबऽ पड़तै? ए सब कोई के आबऽ पड़तै ने? न तऽ अथी हाथी वाला नहि नाता प्रमाणित करबै के तोरा सब गोरा के एतऽ आबऽ पड़तौ। हम आ मौसा अबै छी। हेतै मौसी हेतै। ठीक छै अबै छी हम आ मौसा। बाबू तऽ आउ कह ने तऽ और के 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 नाता चले तऽ अखन हम क्लियर कऽ लै छी नहि तऽ ओतऽ जाकऽ हमरा फेर जे तऽ तोरा जे जे नाता नहि चले ओकरा जे बोललो तऽ गड़बड़ा हेतै ने तू कह के नाता चले और नहीं ककरो जे नौत चले तऽ कहलियो तऽ रे तू नागरिकता निकाले छै कि की करै छी कहत? आ जे जेना नाता है सब प्रमाणित भऽ जेतै। जे नाता है सब हम ओहि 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 झल में झोल झाल में हम नहि पड़ऽ चाहै छियै। साला ई नागरिकता निकाले कि हमर नौत पिहान चले नहि चले तऽ ओकरा कथी? जल्दी आबो। चल होते ठीक है। गे गे अपना सब तऽ बीच गेल ही रहले नौत पूरे आ फेनु छोड़ा बियाह करही से। एक कनबैरा हाँ। से बात नहीं है। छौड़ा नागरिकता निकाले है बुझलिए तो हमरा दुनू अब हमरा दुनू कोई के अहाँ के हमरा जाय पड़तै। सब कोई के प्रमाणित नागरिकता होइ छै ना तो ओहि के लेल हमरा अहाँ के जाय पड़तै। ना कथी कहले? हाँ बाप रे बाप नहीं बुझै छी अहाँ। कह ना, सुनली कनबैरा तऽ छियै अहाँ। कह ना। उ छौड़ा नागरिकता निकाले हबे। हाँ। निकाले ला गेल हबे बुझलिए। हाँ। हमरा अहाँ दुनू कोई के जाय पड़त। प्रमाणित सब कोई करै छी ने नागरिकता तऽ सब कोई के लेल हमरो अहाँ के जाय पड़त। ए कनबैरा कहीं से बात कहल की? हाँ। ए हमहू कहैत रहली न्योता न्योता कहैत रहलियै नागरिकता दिया कहैत रहलियै। सुनै छी कनबैरा कहीं एना कहै छी कनबैरा एकरा हम। उ छोड़ा तऽ न्योता दिया अथी दिया कहैत रहली नागरिकता के प्रमाणित करबे पड़तै ताहि दुआरे हाँ। सब गोटे के जाय पड़तै। हाँ। तेना कहे के चाही। हाँ तऽ सुनतै तब ना कनबैरा कान से तऽ कनबैरा छै। ए तऽ आइए जाय पड़तौ गे? हाँ आइए जाय पड़तै। ए तऽ चल ना चल। हाँ तऽ चलू तऽ तैयारी हो चलू दुनू कोई। आ तऽ कपड़ा सब धले ने दू तीन गो। ठीक छै धऽ लै छी चलू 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 चलू। आयो जीजा दीदी जे रहितो ता एते टेंशन रहितो ताहि दुआरे कहै छली कि बजा ले वाला दीदी के। सारू अपने तो ससुराइरो न जाइ छी। आइ छौड़ा के जे नागरिकता के नाता प्रमाणित करे के है तऽ नाता प्रमाणित करऽ पड़े तऽ हम कथी करियै? रे दी उहो सारू उहो रहती तऽ कोनो दिक्कत होइतै सब नातेदार जब जैती आ ओकर बनवा देती। हमरा कोन बात छै नागरिकता में नाता प्रमाणित करऽ पड़े सबके नोत कर तो बाटे घाटे आब बाटे घाटे लांग करे लागल। ना ना कमती के घर चलि के तऽ बात करू। मामा नहीं तऽ नहीं ने आब रस्ते सब ओए बात खोद करै तब छी। तब तोरा हम देखबै छै ने अखन मामा नहीं तऽ नहीं। बाटे रे घाटे बौआ रे सारू तारू चिंता तू कैला करी छे नाता प्रमाणित करे के लेल रे आरो कर कुटुम के बजावे पड़ते त हम आरो कर कुटुम के बजा लेबै। ए, एकर तऽ आरो नोते ठीक है चल चल प्रमाणित जल्दी चल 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 ना। बड़को मौसा जरे झगड़ा कऽ लै छ सारहु हां कहू ना प्रणाम वाला जाइ छी प्रणाम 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 कहलिए जे से हम सब रुकू ना यौ यौ वाला जाइ छी ने हाँ कहलिए हम सब नाता प्रमाणित करबै लए आलियै ओहिठाम जे कहने रहियै ने नाता प्रमाणित करऽ पड़तै हाँ तऽ हम नाता प्रमाणित करबै लए आलियै तऽ नाता प्रमाणित अखन कहबै छै ऑफिस बंद भऽ गेलै अहाँके सवेरे आबऽ के बंद चाही ने भल तऽ खोलि दियौ खोलि दियौ आब ऑफिस अहाँके अभी नहि खुलि सकै बुझलियै कि नहि काल्हि खुमा आउ 10 बजे तकर बाद जे छै नाता प्रमाणित हेतै बात कथी वाड़ा देख जी तऽ आब तऽ टाइम तऽ कहै छी चलि गेलै मगर बात की है तऽ हमर मौसा बड़ी दूर से आयल हाँ हमर मौसा पाइप फैक्ट्री में काम करे हाँ। तो ओकरा फुर्सत नहीं रहे हमर मौसियो ओनी ओनी किस्ता और में रहे ओकरो फुर्सत नहीं रहे आ नाता प्रमाणित कहि देले हमरा के सबके आब सब दिना सबके बजागन में से नहीं भेलै तऽ हम चाहै छी आब सब गोरा एकठाम जमे भेल है हाँ, प्रमाणित सब- सबके जे है से नाता प्रमाणित कऽ दियौ तऽ देखियौ ई नाता प्रमाणित करै लए सब आदमीए के उठा के आनऽ पड़तै जरूरी नहि है आँय नाते प्रमाणित प्रमाणित करे के अहाँ सबके बात है तऽ लाउ कागज जे छै हम साइन कऽ दै छी कागज दिअ पड़तै कागज पर साइन हेतै ने कागज दिअ पड़तै कथी नाता प्रमाणित कागज पर साइन होइ से बात अहाँ सबके ए, बुझल होत। कागज दिअ पड़तै हाँ ई देखियौ बौआ देखे है। देखे वाड़ा रहै छी हम क्लियर कहि दै छी हम उ लबड़ा लुच्चा के काम में नहीं रहै छी आ हम डुप्लीकेट नाता प्रमाणित नहीं करबै छी दोसर जगह घूस तूस वाला भ्रष्टाचारी वाला काम नहीं करै छी नाता प्रमाणित करबै के छलै हम आदमी सबके ओरिजिनल उठा करने छी हम मौसा भेली ओरिजिनल आदमी के उठा करने छियै हमरा ओरिजिनल नाता प्रमाणित चाही हम ओहि दुआरे सबके उठा करने छी देखियौ अहाँके हम बुझली जे से ओरिजिनल आदमी के अहाँ उठा के लौने छी हाँ हाँ ए, प्रमाणित करे के हेतै ई हमर बेटा है हाँ। ए, मौसा ई मौसा प्रमाणित कऽ दियौ ने प्रमाणित कर ये हमरा बाऊ के सायर भऽ गेलै हां हम बाऊ के सायर छोटकी सायर आ ई हमरा सारू बाऊ के सारू ल अहाँ सब यौ ओ अध्यक्ष जी बात अहाँ केना बुझै छी हम कहि देलियै हम बार बार ई झंझट नहि उठायब एगो बात एहि बेर अहाँ हमर बुझि लिअ। नाता प्रमाणित नहि भेल तऽ गड़बड़ा जायत अहूँके गड़बड़ा जायत आ सबके गड़बड़ा जायत एगो बात बुझि लिअ हँ ऑफिस के काम ऑफिस में होए बुझलिए ऑफिस में होए, हम बात रास्ता बुझलिए। पेरा जइए अरे तऽ यहाँ- अपने ओना पिता हमर साढ़ू ये के जे आदमी के कनिया ना- रहलिए ना साढ़ू- ओकरा साढ़ू। से झगड़ा भ गेलिए तऽ उ केना आते से बात कहू हाँ। तऽ उ केना आते मामा जरे तऽ पहिले तऽ से नाता टूटल है ई हमर साढ़ू भेल तऽ मामा दिसन के मामा के- मामा दिसन के हमर मौसी भऽ गेल मामा दिसन से जते हाथ मामा दिसन से मौसी भऽ गेलै एने हमर बाऊ के सारू हाँ। आ हम बेटा भऽ गेली हम ओ बात मौसा हम बुझलिए मगर सबके सब केना बात हेतै नाता नाता प्राप्त कऽ दियौ नाता प्रमाणित करे ला हाँ अहाँ के ऑफिस के स्टाम्प चाहिए स्टाम्प चाही तऽ पहिले तऽ वो अहाँ चिन्ह लिअ ने अहाँ मे होइत अहाँ चिन्ह लिअ हम सबके चिन्ह लेली आ कागज बना दियौ लिख दियौ चिन्ह लेली हाँ। अहाँ काल्हि अकेले आउ हाँ। बुझलिए कि नहि अकेले वाला कोन बात भेलै हमरा नाता प्राप्त कऽ दिअ एखन ते अखन आब नहि अहाँ हैत कऽ अभी दियौ ने। आब काल्हि कहबै आब अबै छुटि गेलै मगर छुटि गेलै हेतै आइ नहि हैत काल्हि कुमार के केकर के नाता प्रमाणित करबे के नगीरता लऽ के चलि आयब आदमी नहि अहाँ चाही। अपन जन्मदाता लऽ के आयब आदमी नहि चाही ऑफिस के काम चलते चलते जे से जइए मन हेतै तइए भऽ जेतै से बात नहि तऽ काल्हि जे- कहबै तोहर मौसी घटी हो तऽ से हेतै तऽ कागजी वाला जे काम है अहाँके कथी कहै छी कथी से जे हमरा कागजी- मौसे घटे है बोलू मौसे घटी है हमर बात तऽ सुनू अहाँ सब हाँ। जे कागजी काम होइ है हाँ। ओ ऑफिस में है बुझलिए ने आ तऽ ओहि दिना गेलियै तऽ कहलकै नाता प्रमाणित स्टाम्प लऽ कऽ जे है से हम तऽ जेबे नहि चलै छियै हाँ। अहाँ की करू हाँ। काल्हि खुमा आउ हाँ। नगीरता लऽ लेब सब कोई के हाँ। आ जेकरा जेकरा जरे अहाँके नेता प्रमाणित करबे के है हाँ। ओकर नगीरता लऽ लेब आदमी नहि चाही आदमी नहि चाही समदर काने चले से ओ कहि दे ओकरा हाँ तऽ नौ अरे तारीख आर यार। चले है आ समदरका जगह जरे तेका जरे कोन करऽ पड़तै काल्हि ई आ उ कहबै छै नाता के बात करऽ पड़तै हमरा नाता देखे की है हमरा नाता कम चले समदरका चले कनि कतौ कहलिए जे ई हमर सारू कने झगड़ा भ गेलै तऽ आब कथी करतै ई हमर सारू भेल एकर कन्या संगे झगड़ा भ गेलै तऽ कते नाता गोता होतै? देखियौ, बाते ने बुझै अपने सब नहि बुझै छियै हाँ। ओ नाता अलग होइ बुझलियै ने ओ तऽ बियाह शादी वाला नाता बात नहि है ई नाता अहाँके कानून में जे अहाँके सी डी ओ कार्यालय मालपोत अहाँके हम काल्हि एकटा बने बात बुझे चाहै छियै हम ककरा जरे न जोड़लियै नहि जोड़लियै ओहिसँ ओकरा सबके कथी टेंशन होइया अहाँके ऑफिस में आउ सब काम अहाँके ऑफिस में हेतै अहूँ जे है से काल्हि खुमा जेकरा जरे नाता प्रमाणित करबै के नगीरता लगा चलि आयब, चले बुझलियै कि हमरा अपने अपने कथी कहै अपने दिवन नाता चले पर आए तऽ फेर आता ओए अथी में भोज नहीं मांगे लगा बुआ रे भोज नहि मांगे, कथी बुझलियै कही ने? हूँ मगर की कहे हाँ काल्हि खुमा नागरिकता लऽ कऽ हाँ। अहाँ ऑफिस में चलि आउ 10 बजे। असगरे। रास्ता पेरा काम रहे ने यौ, 50 गो काम रहे तब रास्ता पेरा अहाँ सब रोकऽ लगै छियै। आब अखन कहै छै नाता नते अखन प्रमाणित करऽ लगै छियै। काल्हि खुमा एलियै तऽ कहलियै काल्हि खुमा आब, अखन कहै छै आब नते काल्हि खुमा आउ ने, प्रमाणित। काल्हि खुमा आउ। हाँ। काल्हि खुमा भऽ जेतै ने, आब काम के प्रेशर रहे तब अहाँ सब जे काल्हि खुमा मौसिया मौसा के लग नहि एबै? केकरो लऽ कऽ नहि आउ। बाउ के? केकरो लऽ कऽ नहि, अहाँ मात्र नागरिकता लऽ कऽ चलि हाँ आउ। तऽ काल्हि खुमा फेर ई नहि कहबै कि बाउ नहि हो, मौसा नहि हो, एना नहि हो, इहो ओना बात नहि है, हो। आब मौसा जरे अहाँ नता प्रमाणित करेबै कि बाउ मौसा जरे? जटका मौसा जरे चले मझिला जरे। मझिले हम बुझि मौसा गेलियै, मात्रे ल। चले। ल, हम बुझि गेलियै अहाँके। मामा जरे छुटा छुटी भऽ गेल है। ठीक है, तऽ काल्हि खुमा ऑफिस में, ऑफिस में बैस कऽ बात करै छी। प्यूसा जरे सारू प्यूसा यौ। नहि भेल। ऑफिस में बैस कऽ बात कथी करै छी, बुझलियै कही ने? वाडा अध्यक्ष, हम बात न बुझलियो वाडा। नोत ककरा जरे चले से प्रमाणित करे? तऽ ओकरा 10 बेर तऽ कहली कनिया, हमरा सारू के कनिया जोरे झगड़ा भऽ गेलै, ताहिमे हमर सारू के कोन गलती? ओ क्या ने के के करता हमरा ए छोड़ा आबे ना के पकिता। काल्हि खुमा कहने रहे आइ दिया आबै ला, आ देखा तोरा हम कहलियै आबै ला तऽ देखै ला नहि भेलै। आ नागरिकता प्रमाणित नहि होतै से? ए नागरिकते बनबै ला तऽ ई करऽ पड़ै ई नाता प्रमाणित। आब कथी के कहेबे नहि हेतै। जनतो सब केहन केहन होइ से नहि जानि। अरे नाता प्रमाणित करबैके तऽ ऑफिसमे होतै ने, रास्ता पेरा नाता प्रमाणित करबऽ चलि अबै है, ओहो ऑफिस बन्द भऽ जाइ है तब। केहन केहन आदमी होइ से नहि जानि।